अरे मेरा नाम है चमेली, मैं हूँ मालन अली बेली, चली आई हूँ अकेली बीकानेर से, वो चली आई हूँ अकेली बीकानेर से। ठोकवा लो ठोकवा लो ठोकवा लो, अरे चप्पल में कांटी ठोकवा लो, जूता में कांटी ठोकवा लो, ठोकवा लो ठोकवा लो ठोकवा लो, अरे टूटे हुए चप्पल को मरम्मत करवा लो। कथी ठोकै छौ हौ? आय? कथी ठोकै छौ? एकर तऽ तोरा तमीज है कि नहि है? दिमाग घसै गेलै। क्या ठोकवाएंगे आप, कहिए क्या ठोकवाएंगे आप? है, केहन आदमी है, केहन आदमी है, बदतमीज कही के। तोरा तमीज है कि नहीं है? है? क्या बोले हम? कथी क्या बोले? बेहुदा वाला बात बोले छौ? अरे हम कहते हैं कि ठोकवा लो ठोकवा लो, तो क्या बेजा बात कह रहे हैं, क्या बेजा बात कर रहे हैं? आप गंदा लफ्ज बोल रहे हैं। अरे ठोकने का मतलब नहीं समझती है, हैं? चप्पल में कांटी ठोकवा लो, ओ। जूता में कांटी ठोकवा लो, जूता जो है जिसका जूता का सोल उखड़ गया है, चप्पल का फीता टूट गया है, तो उसमें कांटी ठोकते हैं। अच्छा। कुकई कांटी। तो सीधा से बोलू ना तो जिलेबी के तरह तू कथी घुमाबै छलू हँ? आँय, एना में लोग की सोचते? गलत बात सोचते ना। बुझिए, बिना मतलब के आप मार बैठी हमको। हाँ, तो गलती आपका था। इज्जत है कि नहीं मेरा? हाँ, इज्जत है कि नहीं मेरा? अच्छा, हमरा से गलती भ गेलै, एहिके लेल सॉरी। कहलियो कि हमरा चप्पल टूटि गेल है, बुझला है? हाँ। चल ने, एगो हमर दियादनी है, ओकरो सैंडल सब टूटि गेल है, जूता सब उखड़ि गेल है, सबटा के सरिया दियौ। चलबू? चल। ये चप्पल मरम्मत कराइए, जूता मरम्मत कराइए, जूता को पॉलिश करवाइए, सब कर देते हैं। हाँ, तो मुझे- चल ना, हमरा घर पर चल ना। चल। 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 आबो। बाप रे बाप, हमर दियादनी बड़ तेज है। खाना पीना काम उम के डर से गाँवे गाँवे घूमल घुरतक है, हमरा एगो काम नहीं करे पड़े। पता नहीं केहन आदमी है, कामो करे में अथी होइत रहे। ई नहीं कि उठली तऽ दुनू गोरा मिल के उ बर्तने मोल लेलक तऽ हम अंगने घर बाहर लेली है, उ खाने चढ़ा देलक तऽ हम खाना बना लेली। ठोकवा लो ठोकवा लो ठोकवा लो। ये कथी भनभनाइ छथिन? की भेलै? बैठू बैठू ये, बैठू। भरि दिन चिचियायल घूरे छथिन। हाँ, खाना पीना हाँ, ई बनबै हाँ। के तऽ नामे नहि लै छथिन। आइए हम अहाँके घर में एनी टाइम रहू से कहू तऽ? अरे हम अहाँके दर दियाद के छी, तऽ एहिके मतलब की आ जाइ छी कहियो कतऽ जा, जा, जा। टाइम पास ये करू। बाद में बात फरियाइएगा। किसको ठोकना है इसको? कहलिए की कथी ठोके के बजर फसाउ ना। है, अरे उ बात नहि कहै छथिन। चप्पल जे अहाँके टूटि गेल छलै, सैंडिल, तऽ नहि कहलियै रह कि दीदी ये हमरा चप्पल के अथी करवावे के, तो हम सिलवावे ई के? नहीं बोलिए छलै तऽ उ बोले कि इसको कथी ठोकना है। ओहि चलते मारि खेलकै है। अरे का ठोकवाने का मतलब उल्टा हुआ पुल्टा बोलले ताहि दुआरे कि हमरा चप्पल से में मारि। कांटी ठोकवा लीजिए, जैसे जूता का सोल उखड़ गया है, तो हवाई चप्पल का फीता कहलियै टूट की गया है। हाँ। से चप्पल अहाँके टूटि गेल ने छलै सैंडिल, से लऽ के आउ। सैंडिल है टूटल, रुक लऽ के आउ जा, जल्दी। जाइ छियै। कहलियै कि हे सीधा बोलू, नहीं तऽ इहो मारतो भुटिया मौगी, ई बड़ बदमाश है। हाँ हाँ, तरीका से बोलबू तब ना तरीका से तोरो कोई इज्जत करतो। लेकर संभाल लीजिएगा यहाँ, बुझे? मतलब गलती करबू तू आ संभारबो हम? आय, तोरा बोले के करती सहूरे गांव नहीं। घर के लोग नई न बात को बुझती है, हम शॉर्टकट में बोलते हैं बात। लू, दियो। ये चप्पल ठुकबावे के छै। हाँ। बुझिए, इसका जो है फीता डैमेज है। हाँ, फीते कनका में टूट गेल है। कहली कि अहाँ चप्पल ठोकवा लिअ, हम जाइ छी हमरा घर पर काम काज। कैला दीदी, बैठथिन ना। नहीं नहीं नहीं, अब अहाँ करो, करवाओ जे करे के। ठीक। कनी अरे। एक जगह से ठोक दियो, फिर से उखड़ात तब हम पैसा नहीं देब। बुझिए बुझिए, अथी लाइए था। कथी? घर में टेंगारी है? है। लाई। टेंगारी की करबै? काठी ठोकना है। तो पहले अहाँ के बैग में सामान नहीं एंटा। नहीं नहीं, हथौड़ी बिसर गए ना। हथौड़ी बिसर गए। ऐसा कोन रंग के अथी छी चप्पल ठोके वाला? लाइए लाइए ना, क्या कीजिएगा, मजबूरी में ठीक करना है, दै छी, पड़ेगा। रुकू। अरे गर्मी के दिन बारे बड़ा कम मशीन, अरे गर्मी के दिन बाटे बड़ा कम मशीन, जोगा के रख मैडम नया बा मशीन, जोगा के रख मैडम नया बा मशीन। रुकिए रुकिए, आहा आहा आह, बुझिए, कितना दिन से टूटा हुआ था ये चप्पल? ज्यादा नहीं होले, जो एक महीना होले है। ओ। ये चप्पल आपको सिया दिया कि भतार दिया खरीद के? है हमरा भतार कला देत, हमरा कोनो साय नहीं है, हमरा ओ। साय देलक थी। साय दिया? हाँ। लेकिन बहुत कमजोर चप्पल दिया है। आय अब को न देले, कमजोर देले चाहे अथी देले, तो साये न देले। देता तो कहीं मजबूत चप्पल देता, काठी दे के ठोकाइए नहीं रहा है। काम आय, कर लाले तो अपना काम से मतलब रखो ना। आहा। बुझिए बुझिए, बुझाता है आपके चप्पल में नजर गुजर कोई लगा दिया है, त्या द्वारा कील नहीं ठोका रहा है। आदमी के सुनबो कर ले नजर गुजर लगो, चप्पल के थोड़ी न लगी है। बुझिए आप क्या बुझते हैं, क्या समझते हैं? आए इसको भी नजर गुजर लगता है। ऐसा कीजिए, घर में चलते हैं, वहीं पर ठोक देंगे। है चप्पल ठोक अंगना घर में की, घर में जाके की करब? अरे चप्पल में काठी के बात कर रहे हैं। वो तो कांटी यहीं पर अथी ठोको ना, घर में पहले ठोको। नहीं देखिए, देवता पितर हमको रोक रहा है, वो कहता है कि घर में जाके ठोको, है ना, तब जाके ठोकाइएगा, बाहर में नहीं ठोकाइएगा। क्या दुआरे चलिए चलिए अंदर। देखो हमारे देवता वाला घर है, तो हमें क्यों ले जाओ वहाँ के? अरे देवता वाला में नहीं जाएंगे, इसमें चलिएगा। हाँ चाय में चलिएगा ना? ठीक है चलो। चलिए चलिए। बुझिए यहाँ नहीं काठी ठोका रहा है, अंदर में ठोकाएंगे। आ जाओ आ जाओ, आइए आइए। जाइ छै मनसुखा काका यहाँ कोदारी लऽ एबै कन, सबके खेत पटि गेलै, हमर खेत नहि पटलै हन लहसुन के प्याज के। मनसुखा काका, हाँ मनसुखा काका, मनसुखा काका हो। अरे क्या बात करती है, अरे तोरी के। मैं आपको काठी ठोक दूंगा। एकरा घर में तऽ खाली एकटा पुतहुए रहै छलै भुटिया, ई अंदर में कोन मर्दाबा बजे है, देखिए कथी करे है। बुझिए बुझिए, आपको मैं काठी जो है बढ़िया जगह ठोक देंगे। ये तो ठोकियो ना तो बाप हमरा रे नहीं केना बाप, ई कोन दूर मर्दाबा ओकरा देह पर चढ़ल है, कोई मैं आपको ठोक दूंगा, मैं काठी ठोक दूंगा। अरे तोरी के ई मनसुखा बुढ़वा घर से ले बता रहे, आ ई मौगी भुटिया जे है भुट्टी मोही के घुट्टी में बुझ है का, आ केना मर्दाबा के घर में घुसे नहीं का, आँय? आ चढ़ल है कोई मैं तुमको ठोक दूंगा। जाइ छै मनसुखा काका के ई बात कहे ना, बाप रे बाप घिना देलकै, नाक कान कटा देलकै मौगी। एक जुग से हम पुतौआ के कहलिए कि नाश्ता पानी बन जाए तो हमरा बथानिए पर भेज देब, हम यहाँ पर बैठल हम गुण गाप रहली हन, आ पता है नहीं घर पर की करैत रहे से नहीं जाए, से नहीं जाए। आ सरबा हमर बेटो जे है कुपातर जाए लुधियाना बैगन कमाबे ला, सरबा बैगने कमाबै है कन। आ ई नहीं कि घर पे कनी फोन करै छियै, बाप के हाल समाचार पूछै छियै, घरवाली के हाल समाचार पूछै छियै, से नहीं पूछत, से नहीं हमरा बुझ पड़े है वहाँ पर कमाई करे है कि की करे है, से नहीं जाए, से नहीं जाए। मनसुखा काका के छिया? मनसुखा काका। ओ मंगल, तू यहाँ पर नाना थपड़ी बजाबै छ, हाँ। आ घर में पुतोह दोसर मर्दाबा से ठोकवा रहल है। घर पे दोसर मर्दाबा से ठोकवा? हाँ, अखनी हम तोरा अंगना गेल रहिया कोदारी ले, तो देखलिया तोर पुतोह ने भुटिया, हाँ। वो अपना देह पर एगो मर्दाबा हट्ठा कट्ठा मर्दाबा के चढ़े ने, आ मर्दाबा कहे छलै हम तुमको ठोक देंगे, ठोक देंगे। हाँ मर्दाबा कह देल तुमको ठोक देंगे? हाँ। दाई बड़े दाई, दाई बड़े दाई, ई भुटिया तीन खुटिया नाम गाम हसेलक हमर, नाम गाम केना ने हसेलक। हसेता, बेटा जेते दिन से परदेश में है त की करता, मुर्गी छुछिएबे न करता हैं? तब आ भीतर में जाके ठोकवा तब रहल। के मर्दाबा चलते कहीं देखा। हम कहता हम तो खेती पटाबे के हमरा जाए के है, कल लहसुन प्याज के बाद खेती पटबे के है। बाद में पटा ले कहीं, चल हम बूढ़ सूढ़ छी, कहीं मर्दाबा हट्ठा कर उठा के हमरे पटक जाए सीधा। अच्छा ठीक है, चल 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 देखै छियै, चल। हमर चप्पल के फीता खिया गेलै है, कहै छियै एकरा चप्पल के फीता लगा देतै। हो चप्पल जूता वाला, हो हो कहाँ छौ? अरे चैत में दोनी हो रहा है, थ्रेसर से भूसा निकल रहा है। हाँ? अरे चैत में दौनी हो रहा है, थ्रेसर से भूसा निकल रहा है। अच्छा लग रहा है नहीं आपको? क्यों? हाँ? क्यों? मैं प्यार करता हूँ तो। हाँ ये कितया कितया देखो था ई मौगी के छिच्छा, हाँ? ई चप्पल जूता वाला के घर में घुसा के आ की किरदानी कर रहल है। हे भगवान, अगर एकर ससुर के पता चल जेतै त की कहतै? अरे पता चल गेलै, चलते की चल चलते गेलै की अंदर में देखा, ई मौगी गुंडी का सरदार है, यह मौगी गुंडी का सरदार है, देखा अंदर में। अंदर में देखाबै छी या, या, देखा हे देखा। अरे हम तुम एक देखा। कमरे में बंद हो। केना चढ़ल है कन ऊपर में देखा एना बेटा कहियो चढ़ल होता देखने होगा बेटा पुतोह के साथ में खींच के रख, खींच के हम रख। तुम एक खींच के रख। कमरे में बंद हो। हे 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 हे, हाय, हाय, हे, हे, खींच के ला, पकड़ साला खींच के पकड़ ला, अरे खींच के ला। अरे गए अरे खींच के ला बता। आइ दोसिया कहीं दे। अरे हमको काहे मार रही है यार? खींच के- हमको काहे मार रही है? जमा जमा अच्छा, केहन छी अहाँ ये? हाय, हाय, चप्पल हमरा जुत्ता वाला के हमरा बना के पुतहुआ लाओ, के करवा चप्पल ठोकवा हां देला। के हमरा पुतहुआ चप्पल वाला के गे धोतिया गे आ केहू नहि भेटलो हैं जा जा चप्पल ठोकबाबे के छै तऽ के बुलवा ली ता बाबूजी एते जे हाँ। बोले छथिन पता छै हम कहलिए चप्पले ठोकेला हियां पर ई हाँ। मर्दावा हमरा जबरदस्ती घर में ले गेल बोले कि घर में चलो ना अहाँ खुद खेला करै छी मर्दाबा बजाय कहीं घर में अरे जे साफ खुद साफ खेला कहियो रहे ना, उ कि एते दिन से मर्दावा परदेश में है त हमरा एना एना कथी केलक हैं दूर जाओ चुप केन रह। बात बोले छै आज दीदी केन मर्दावा अरे के बात आद देले वो नहीं छलियै है, यहाँ पर कांटी ठोक रहे थे चप्पल में हाँ, नहीं बता ठोकाया दिया। ओ क्या दुआरे गए अंदर में ठोकने के लिए। हाँ हाँ भीतर में तुरंत ढुक जाता यहाँ पर नहीं ढुकते अरे सबके वहाँ सामने पंखा चलता है ना। ओ हवा में हाँ तो ठंडा क्या में बात? कांटी ठोक रहे बौआ थे। हमरो बहुते दिन से काटी ठोके के मन करे छल सही बुझलियै हाँ कोदारि तत्ता लकैया। देलियै हैं कोदारि लकैया। कोदारि किया नहि है सब सामान एक एक धुका हाँ। धुका ले एकरा हम ठोकै छियै ला, डंडा हाँ। डंडा एकरा हम ठोकै छियै आय है हट, गेलो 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 हाँ, कह गेलो आय ई कोन बात के ई बोलल कोन बात आय हमको ही काठी ठोक रहा है यहाँ पीछे से। हाँ शरम नहीं लिहाज लागे कथी करत कथी लाज लिहाज नहीं भेल आय अहाँ के बजा के हम ले लो के चप्पल जूता बेचारे सिए थे ओकरा घर में लगलिए आय हाँ ये दीदी अरे तो गलती घर में हुनके काटिए छै ठोक रहे थे ना। हम काटी कहलिए ठोक रहल ठोके छलियै लागी ये बौआ हाँ। हम कहि दियौ काटी ठोकै छलैया ओना पटक के काटी ठोके है बिछौना पर ल जा वएह ना नहीं बुझे नहीं बुझे, वो तो थोड़ा सा टाइम पास कर रहे थे। हाँ हाँ टाइम एकर पास बात- एकर- सरवा के एकर घर वाला के कमी पूरा करे छलिए ने से एकर परदेश रहे छलै ई देखी एकरा ने बौआ, देह ई में कलेश भुटिया उठल छै पुतौआ तऽ कलेश के एकरा शांत कर देखी ने भुटिया के देखी बाप रे बाप पति ही बाबूजी हमरा जबरदस्ती घर में ले गेल छलै जबरदस्ती कोई केकरो लऽ जाइ छै हाँ बाबूजी जबरदस्ती हम कहब अहाँ जाके कुआं में जाके डूब के मर जाओ तऽ मर जाओ जाके बाबूजी मर जेबै। बोले कि से चप्पल में नजर लगल है चलू घर में ठोक देब बुझी तऽ बढ़िया ल जा ल जाओ एक बार हौ काका ल जा अंदर में ठोका ठोकी करे अहूँ तऽ तेहने छी अहूँ खेलाइ छी का दोसर अंगना में मर्दा के घुसा के ले आबै छी तऽ हम किया अहाँ के ठोकबाबे के तऽ अपना घर में ल जाओ ना हम चप्पल किया जूता नहीं कि मार दवाई हम छिया से नहीं ठोकबा चप्पल ठोकबा जे ठोकबा अपना घर में ल जा आपका घर किधर है? झाड़ुए से झाड़बो तोरा हम तो आयल छले फीता लगवा ले लेकिन हम तोरा से नहीं ठकबेबो तोर चाल चलन कुत्ता बिलाई वाला ओहे ना छी छोरा आ चलू चल जा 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 बुझिए ए, सरवा कहीं के। आपका बहुनिये खराब हो गया। निकल अपना अंगना से निकल। कह रहे थे दोनों चप्पल में काटी ठोके हैं 13 रुपया और 13 रुपया 26 रुपया दीजिए। सुनो ना हमर बाबूजी से ले लू की हम जाइ छी बाबूजी के खाना निकाले ठीक है गेला कि नहि गेला अंदर में जाए सरवा। 13 26 रुपया लाइए। 26 रुपया चाही। हाँ देखै छी जनता मांग देने का 26 बार मुंह से उगलबे मोछ हाँ, जा, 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 जा। नहीं चाहिए पैसा, नहीं चाहिए पैसा, नहीं चाहिए पैसा। दोबारा यहाँ नहीं। हाँ बाप रे बाप रे बाप कहा था देखा था घर में क्यों कौन नहीं है बेटा नहीं है हम नहीं छलहुँ आ के हमर पुतहुआ है जे दोसर मर्दवा घर में काटी ठुकबाबै छै चप्पल में एहनो कहीं भेल रहियो दर्शक बंधु सके तो हैं अरे गाँव घर के लोग सब देखते तो हंसबे नहीं करते से कहू ना दुसबे नहीं करते। अरे ज्यादा कुछ इमरजेंसी छल तो बाजार जैतहुँ हमरा कहितहुँ हम ठुकबा के लए जैतहुँ। एहि दुआरे कहै छी कि जे गलती हमर पुतहुआ करैया ओ गलती नहि कहब कोनो दोसर मर्दवा के घर में नहि घुसायब।